निशान पे। चोली छाप जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। चोली छाप जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। हाँ, विधायक जी, जनता सब कुछ कहि रहल छै अपने के। हाँ हाँ, प्रणाम प्रणाम। हाँ, की हाल समाचार छै? कहे की ठीक देखै छी। अरे कहै छी- एहि बेर तऽ अहाँ के वोट पड़तै ई इलाका से। कहै छी कार्ड बाँटि देली ना? हाँ हाँ, चुनाव चिन्ह के जे है ओ बैलेट पेपर बांट देलियै। ठीक है। बुझलियै? चल चल चल, और अखन चोली छाप हाँ। जिंदाबाद। जोर जोर से। जिंदाबाद। अब की बटन कहाँ दबिएगा? चोली के निशान पे। चोली छाप जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। अरे हमर नेता कैसा होगा? चुनालाल जैसा होगा। हमर नेता कैसा होगा? चुनालाल जैसा होगा। यो। आँय? पैसा दिया दो ने, अब खाना खा के बुझियौ। नहीं लियन। आँय? तीन गांव घूमे के बात भेलै हन आ तोरा के गांव में टांग दुखा गेलौ? तीन गांव के कहलियै बात है का, तीन गांव घूमबी तऽ 500 रुपया भेटतौ। अभी तक खानो नहीं खेलियन, अभी तक भूखले छियै। कहियो हमरो बाप दिया दिन में हम दही। चोरी लऽ के नहि घूमल छली जे देखिए हम चोरी लऽ के घूमि रहल छी। अरे बौआ, मेजबान सब भेटतौ। शांत रह, शांत रह, चल चौक पर एक जेतै रत्ती नाश्ता खाली करबै। एगो पार्ले जी बिस्कुट खिया के भरि दिन बौआ रहल छी। आँय, कम से कम एक गिलास सतुआ पिया दीदी तऽ पेट में कन रहिते कनौन। चल अरे चल चल, धरौरा चौक पर चौक पिया पर देबौ। है व्यवस्था, बुझलियै कि नहि? ओतऽ पियतै, ये दू दू गिलास पिया देबै ओतऽ। चल ना, चल ना, चल ना, नहीं, अखन पहिले लऽ के पैसा चल ना। दऽ दियौ ना, इधर चल, तब ना चल, देबै। चल, चल। नहीं, नहीं, पहिले पैसा दऽ दियौ ना, ओहिके बाद जेबै ना। देखियौ ओकरा सबके। पैसा देतौ नहि देतै तऽ अरे सब आदमी तीन के गाँव पीटौ। घूमबै तब मिलतै पाइ। एक गाँव में यहाँ के पैर दुखा गेल। अरे बौआ, ए भोरे से भूखले छियै। ए, से नहि भोरे मालूम से यऽ। जाकर चल ना, चौक पर आबि गेलियै। नहीं जाब, नहीं जाब, हम आब दोसर आबि पार्टी में गेलियै, चल चल ना। जाब, बुझलियै? बौआ, विधायक जी के इंसल्ट भऽ जेतै, यहाँ के बात नहि बुझै नहीं, छियै। पहिले पैसा देबै तब ना जेबै आगे। छोड़ दी ना बौआ, अभी विधायक जी है कन, अभी छोड़ दे, चल। चल, अच्छा पाइ बात मिल हाँ, जायत, मिलतै, चलू। चल। ढोरबा। चोली छाप जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? चुनालाल जैसा हो। जैसा हो। चोली छाप जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। चोली छाप जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। अब की बटन कहाँ दबेगा? चोली के निशान पे। अब की बटन कहाँ दबेगा? आ, रुको जा, रुको जा। चोली के निशान पे। हाँ। हाँ विधायक जी। ए बुआ, सब सुन ले, एहि बेर का वोट हमरे दिहे। 61 62 क्षेत्र से छियै हम, बुझलही? 61 62 विधानसभा क्षेत्र से। हाँ हाँ हाँ, आ हमर चुनाव चिन्ह छै की कह दीता? चोली छाप। चोली छाप हाँ। जिंदाबाद जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। भाइयों एवं विधायक जी के बहनोइयों, ध्यान देबै, ये अपने जे है खड़ा छथुन 61 62 विधानसभा क्षेत्र से, हिनकर चुनाव चिन्ह छै चोली छाप। चोली छाप जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। चोली छाप जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। अब की बटन कहाँ दबिएगा? चोली के निशान पे। अब की बटन कहाँ दबिएगा? चोली के निशान पे। हमारा विधायक कैसा हो? चुनालाल जैसा हो। भाइयों एवं बहनों, आप सभी को हमारे विधायक तरफ जी से नमस्कार नमस्कार। ये हमार विधायक जी छथुन 61 62 विधानसभा क्षेत्र से खड़ा, तकर चुनाव चिन्ह छै चोली छाप। चोली छाप जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। अब की बटन कहाँ दबेगा? चोली के निशान पे। हमारा नेता कैसा हो? चुनालाल जैसा हो। 61 62 विधानसभा क्षेत्र के संघर्षशील समाज सेवी और गरीबों का मसीहा चुनालाल जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। ना, रुक रुक। हाँ। कहीं ना जनता सबके चूल्ही नहीं रहते तो चूल्ही देबै रौ। हाँ। गैस चूल्हा नहीं रहते तो गैस चूल्हा देबै, बुझलही? और की देबै? कल मका वासट कची हाँ। से नहीं रहते उ बदल देबै, नल मका उ टोटी कची से नहीं रहते से बदल देबै हम सबटा, बुझलही? आरो की करबै? आ जकर भैंसी चोरी भऽ जेतै एप्लीकेशन से हम छोड़बा देबै हम। ओ हाँ। सुनलियै अपने सब, विधायक जी अहाँके सब काज में रहत बिजी, ताहि दुआरे हिनका वोट दियौ जकर चुनाव चिन्ह छै चोली चोली छाप। छाप। चोली छाप जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।